ये मार आखिरी दिन जो नहीं मर जो जो नहीं यहाँ से मारना भाग ना यहाँ बता तो सब इंसान छ कि जानवर छ सब आदमी मिलके एकटा महिला के मारे छ दिमाग नाम के चीज है कि ना हमरा चरबा हमरा बुझाइ छै तू काल्हि एली बीच में दखल अंदाजी करेला तोरी बहू हो जे बचाबै एला हमरा परिवार के बीच में पड़े के तोरी हिम्मत कथी के छौ रे ए, तोरे कारण से हमरा घर में एते लड़ाई होइ छै बुझले चुपचाप हमरा अंगना में से निकल जो न त एकरा जोरे दफना देबू साला ई घर में अपन घर में कथी होय है ने होय से देखबे न करे है आ दोसर घर में आबे टांग अड़बै ले ए तोरा सबके चाल नहीं कोनो बुझै छियौ दहेज के लागी ओ महिला के तो सब जब मारै छी आ ओकरा पर अत्याचार करै छी ले तऽ मारि दे तऽ केना मारि दै छी देखै छियौ रे कोर फुटा तू मारा केना देबी तोर ती प्रेमिका छियो आशिक छियो दिल लगेने छै दिल देखी काकी जेहे मुंह में आवे से नहीं बस ई हमर भौजी होते आ भौजी एगो माँ समान होए आ हमरा ऊपर कोनो लालसा नहीं लगा आ काने भौजी माँ समान होया आ गाछ ल जे है से चिबे चिबे के बजै छली से कथी छलै ए भौजी एहन बात नहीं बजू अहीं सन सन महिला ना 10 घर झगड़ा लगबे ओहि दिना जे हम भौजी जरे एक रति बात कऽ लेलियै तऽ कथी ओकरा जरे हम फँसि गेलियै कि अहाँ केकरो जरे बात कऽ लेलियै अहाँ ओकरा जरे फँसि गेलियै देखऽ बम बम भैया देखी काकी तोरो सबके कहै छियौ ओहि दिना जे हम जाइ छलियै चौरी तऽ कुछो नहि एहने हाल समाचार पूछलियै भाभीके हवे बतियाते रहे ओहि दिना के आरो कतौ रही करी थी सब हाँ पूछा ना बतियाइते छलियै ने बजल कनिया बतियाइते छलै तऽ अहाँ सुनलियै हम कोन बात बतियाइ छली से अहाँ और जे न हंसि हंसि कऽ गप करबै तऽ कोई भी शक करतै ने आहे कनिया जब कुछ तू नहीं देखलो तो कैले झूठे फूसे आबि के हमरा कहि देलो टेंशन बढ़ा देलो रे छोड़ा रे जो लड़ाई झगड़ा नहीं होते जो वो त्याग नहीं करे जा गोर हाथ धोइ के खाना खा लिए जा झूठे के टेंशन भऽ गेल एते बड़का हे भगवान हाँ हेलो हाँ बोलू ने खाना खा लेली कथी खेबै मारि खुनाके झगड़ा लड़ाइ भेलैए ओ चन्दन नहि है अपना टोलके ओकरे जन ई छोटकी जन उ फँसल है हाँ चौरीमे जात घास लागथे आ गप सप करैत रहत छोड़ू ओकर बात कथी कहै छी सुनू ने कहली हमर भाइके अथी छेका पैसा आओर पठा दू ने सोना बनेबै हम ओ अहाँ ओ टेंशन नहि लू ने हम छोड़ा लेबै हम केनाहु कऽ छोड़ाइए लेबै ने अहाँ टेंशन नहि लू लगा देबै ने कथी आ ये अहाँ एबै कैला घर पर नहि आउ घर पर हम कथी उड़ल जाइ छियै से अहाँ घर पर एबै अभी नहीं आओ कमाओ ओनिए देखियौ हाँ पैसा रहत तऽ सब रहत आ पैसा नहि रहत तऽ कोइ नहि रहत ताहि दुआरे कहै छी 5 साल कमा लू आ तब घरे आउ हाँ पैसा लगा दू ओहि दुआरे हम कहै छी लू हमरा पासमे टाइम नहि हम पैसा छोड़बऽ जेबै लगाइए देब अच्छा से लिए माई बगे तू निमन से लेके आ धीरे धीरे बुझले ठीक है न तो कहियो कैले नहीं छे काम मन खराब हो जाता कथी भऽ गेलै माई कऽ लेबै उ तो हमरे करम फूटल है जे तोरा हम पढ़ाई लिखाई छोड़ा के काम करब बढ़िया से लेके आ आ ना बौआ कोनी रह गेले सब ढोइ पड़ती फेरू ना जाओ के घर ले धर उठो ले ले ना ओए! बौआ गे बौआ कत गेलो गे दुलारी गे दुलारी कोई अपन करे हो लोग सब हो कनी दौरा ना हो कत भागल हमरा बेटी के दुलारी गे दुलारी उठ ना कोई अपन करे गे उठ ना बुआ गे गे दुलारी रे बुआ रे रे बुआ रे गंगा पानी ले ले आते रे हमर बेटी बेहोश हो गेल गंगा पानी ले ले आना रे बुआ रे कनी ले ले आना रे तोर केहन आदमी सब है इनके एको गो मदद नहीं करे छे चल त डॉक्टर लग भौजी हाँ बोल बोलू ने। कहलियै 2-3 हजार रुपया हमरा आरो देती, कनि खाइ पिए लागी। आब देलियै 2000 रुपया तऽ फेरो 2-2 हजार रुपया? हे, तऽ हम कहै छियै, एते ढौआ धैले छियै, सोनो बना लेलियै, तैयो ढौआ बचि गेल हब, तऽ न दे सकै छी 2000 देउर के खाइ ला? 2000 रुपया तऽ अहाँके तऽ देबे केलियै। आ ओ हसमुंडा वाली दीदी नहि है, तकरा से पैसा लऽ कऽ अहाँके नहि देने छलियै हम खाइ लए? आ फेरो 2-2 हजार रुपया, आँय? केहन बात करै छी अहाँ भौजी? हथमुंडा वाली भौजी के पैसा दियाइए जते ने पहिले, हमरा बड्ड जरूरी है, बात बुझू कनि। होतै, चलू ने, घरे देब। लेकिन एगो बात कहू तऽ, अहाँ कतहु जे हम जाइ छियै तऽ अहाँ पछोर कैला धऽ लै छियै हमर? देखियौ, ओहि दिन जे झगड़ा जे भेलै तऽ हमरे लगा गारि पढ़ै छल कि नहि पढ़ै छल? आ आरो बुझतै तऽ आओर ताना मारत अहाँके घरवाली। ताना मारते, ताना मारते तो ओहि सार के बेटी के टुकड़ी टुकड़ी उड़ा देबी हम, बुझली? एगो बात, हमरा तऽ मन रहिए करैत ने भौजी, सही बात हम कहै छी, बुझली? हमरा रहिए मन करैत कि हम ओहि जोरे बियाह कऽ लेती, लेकिन मजबूर छी हम। एगो चीज कहू बम बम, हमरा तऽ डरो लगे है। माइयो, माय जे बुझि जेतै तऽ बुझै छियै ओ कथी करतै? हमरा पतिमे ओते विश्वास करे है, हमरा दिया बुझि लेतै तऽ हो भगवान। माय थोड़ी बुझती यार एते जल्दी, आँय? हम कहै छियै, अहाँ जे बात कहबी ताहि पर भरोसा करती माय, कि हमर घरवाली कहती ताहि पर भरोसा करती हमर माय, आँय? ओ तऽ हमहूँ बुझलियै बम बम, हमरे बात पर विश्वास करतै, लेकिन तबो हमरा डर हुए, अगर बुझि जेतै तऽ हमरा बदनामीके हमरा बड़ डर लगे है। ओ तोरी के आ रही छी, ओहने डराय। देखियौ भौजी, कहै छै, जब प्रेम करी तऽ डराय। तू गाना नहीं सुना, जब प्यार किया तो डरना क्या? ताहि लेल अहाँ नहि डराउ, हम अहाँके हमेशा साथ रहब, बुझलियै? केकरो पतो न चलतै। चल। चल। चल, पैसा लेकिन देब भौजी हमरा। हाँ, ये दे, पहिले घर चलू ना। चल। आ कहलियै भौजी, ई जे सोना बनैली यऽ से केकरा लागी बनैली यऽ? यो हमर भाई के छेका है। ए। तो वएह कनिया ला बनौलिए ग, कनिया ला पठेबो। अच्छा चलू, नीक के बात है, सारो अपन खुश रहते हमर। हाँ भैया, बाजो न, केना छ? ए, कथी 1 लाख रुपया? आ कथी करबै 1 लाख रुपया भैया? हौ, भाभी के मन खराब छै? कथी भेलै भाभी के से? हम्म? अच्छा ठीक छै, तू चिंता नहीं कर। 1 लाख कोन बड़का बात है हो भैया? आदमी बच गेलै, भऽ गेलै। कथी में पठा देबो? ओ पठा कथी देबो भैया? हम ही पैसा लए कऽ आबै छै आ भौजियो के भेंट कऽ लेबै, केना छै नहि छै देख लेबै। नहि तऽ कथी कहतै, ननद तऽ देखैयो लए नहि एलै एहन समयमे। आँय, होतै ने तऽ हम नना नना अयबो, हम पकड़ि लेबै गाड़ी। हेतै, ले भैया, राख। माय। हाँ बेटा। केकरा से बतियाइत रहले? तोरे मामा छलौ, बैठ ना। कथी कहलको मामा? रे बेटा, तोरे मामी के मन खराब छौ, सीरियस छै। आ कहलियौ, देवर भौजाइ मिल कऽ कतऽ गेल छलै? ये माय, बाजार गेल छलियै या। कैले कनिया, कैले गेल छलो बाजार? कोनो काम छलो? गे माय, भौजी सोना बनल को, सोना भैया लुढुआ पठा देले ने, ओही के सोना बनल को। ए कनिया, तू बड़ा चालू पुर्जा आदमी छो। हमरे बेटा टक्का भेजलक आ हमरा कानो कान खबर नहि। ये माय, एहि दुआरे नहि कहली, हमरा बहुते जरूरी छलै ताहि दुआरे चलि गेलियै। आ हमरा भाईके छेका है, आ ओहनमे नहि दैतियै तऽ हमहूँ मांगितियै तऽ ओ हमरा सम्हारितै नहि सम्हारितै, ताहि दुआरे। आ या देखै छै, कोनो कतेकके है, 20 हजारके तऽ है। हे कनिया, 20 हजार कोनो बड़का बात नहि छै। 20 हजार तू लगानी लगबै छ तऽ 1 लाख तऽ लाभो करबह ने भाई बाप लसँ। हँ माय, एहिके लागि अहाँ चिन्ता नहि करू ने, हम छी ने। जते हम देलियै ओहिसँ बेसी अहाँके आनि कऽ देब। आ तऽ लाबऽ ने, हम सैत कऽ धऽ दै छियै, तऽ तू हरा देबह। लाबऽ। लू माय, राखि दियौ। जाइ छियै, दराजमे कऽ राखि देबै सैत कऽ। अरे बेटा, तू कथी मुँह तकै छ भुकुर भुकुर? न कथो। तऽ जो ने, भैंसी के सानी कुट्टी लगा दे ने, जो ने। देखिए तो, अभी अली बाजार से, हमरे कहे सानी कुट्टी लगावे, ओ मौगी के लुका गया। रे हे, तऽ ओहो कोनो काम तोहर करे तऽ लगा देबै तऽ कथी भऽ जेतौ? देखिया देतौ। दे न, खिया जाइ छी तब ले। यो छोरा के नाके पर पीत रहै छै, एकटा काम अढ़ा दही तऽ बहाना मार लगे। यौ, कहली का पैसा के जोगाड़ हम करि रहल छी, अहाँ टेंशन नहि करू, भऽ जेतै। हँ, लागल छी ओहेमे, बुझलियै ने? ए काकी, सुन न। हँ बेटा। कतऽ जाइ छियै? जाइ छियै टोला पर, कनिका काम छलै तगेदा। कथी कहियौ काकी, भरि टोला घुमि लेली, हमरा 30 हजारके बड़ जरूरी काम, कनि सम्हारि देलहुँ। 30,000? 30,000 करबी कथी र? खेती पाती तू सब तऽ करिते छी, खाय पियै लए कोनो चीजके दिक्कते नहि हो, तऽ पैसा करबी कथी? देख काकी, तो तऽ बाते नहि बुझै छी। हम नौकरीके लागि अप्लाई केने छली कि ओहिमे जरूरी। रे बौआ, कते पैसा हम लोग लए लगानी लगेलियै, लेकिन कोइ हमरा पैसा नहि देलकै, सब बुरा लेलकै। तै लए हम पैसा लगानी लगबै लए हम छोड़ि देलियै, नहि लगबै छी ब्याज तियाज पर पैसा। काकी, यहीमे नहि सम्हारबी तऽ बड़ा जुलुम भऽ जेतै, बुझलियै? हमरा नौकरीके सब बात है, हम तोरा को थोड़े ने पैसा बेईमानी कऽ लेबौ। रे, हमरा पैसा रहतै तब ने तोरा देबौ। हमर जेठकी पुतहुके भाइके बियाह होइ छै तऽ ओ तऽ नहिरा जेतै, ओहेमे आओर कते खर्चा होतै। आ हमरा भौजाइके तबियत खराब छै, सीरियस छै, हमरा पैसा अनो चाही, तऽ हमरा लग पैसे ने बचि जेतै तऽ हम ककरो देबो। रे काकी, केला झूठ बजै छै? तोरा लग पैसा के कोनो कमी हौ? नहि देबऽ के मन हो तऽ कहि ने नहि देबो साफ साफ, तब झूठो के हमरा लग पैसा नहि है तऽ ई नहि है ओ नहि है करै छै। अरे तोरा पैसा नहि देबो, तू कथी हमरा पर कसि कऽ बजबिही? नहि देबो, कथी कर लेबे? जो। हे, नहीं देबे ना तऽ कोनो बात नहीं है। तोरा सन मक्खी चूस के पैसा हमरा चाहबो नहीं करी, ई दुनिया बड़ी टा है, बुझली ना? हम केकरो से लइए लेबे। आ हे, आ कोनो कान जे पड़ै छलो तऽ केना कहै छली, बोरे ओतऽ चल, बोरे ओतऽ चल। आब जे एलै नहि बुढ़िया तऽ बुझि रहा। ए, तोरा कहै के मतलब कथी? तू गाड़ी के धमकी देखबै छे? अखनो बिजली चाहते ना तऽ चारि चक्का दूरा पर लगा देते। धमकी दै छे गाड़ी के? आँय, देखा दियो अभी तेल के। ए, तू 4 चक्का करी, तू तऽ 10 चक्का लगा लेबी, लेकिन तोरा बस के बात नहीं हो। तू एते कंजूस छी कि बाह बाह, 10 चक्का के 4 चक्का के जब पैसा देखबी ना तो मरि जेबे। एकटा गरीब बच्चा के तऽ सही ढंग से पालन पोषण कर नहीं सकै छी। रोकोर फुट्टा तऽ धमकी दै छे? आँय? भऽ गेलै, रहऽ दे, तोरा बकवास सुनै ला नहीं हमरा। देखी छौड़ा के कनिको निर्लज्जा के लाज छै। पैसा देतियै तऽ बड़ नीक बिजली काकी, आ नहि देलियै तऽ बड़ खराब भऽ गेलियै। कहा गरीब घर के बेटी के नहीं राख सकै छियै। ये पोसल पानल करते की पोए कमा के को टूटा टूनकी वाला हे अदा वाला टिक जरुआ।